नमस्कार सब गोटाके। हमरा जे सब सुनि रहल छी, जे देख रहल छी, सब गोटेके हम स्मरण कर रहल छी अपना देशसँ 7 समुद्र पारके देश अर्थात अमेरिकासँ। अखन हम करीब 1.5 माससँ अमेरिकामे छी आ आइ अपन देश, अपन माटि, अपन पानि मोन पड़ल, तैँ भेल कि अपने सबसँ किछु बात करी। हमरा बात बहुत किछु कहबाक अछि, बहुत किछु अपन अनुभव जे एहिठाम भेल तकरा शेयर करबाक अछि, मुदा एतेक छोट समयमे एतेक बात तऽ एखन नहि कहब, बादमे हम विस्तारसँ सब बात, सब स्मरण सब, अपन संस्मरण सब, अपन अनुभूति सब अपने सबसँ शेयर करब। खाली आइ जे हमरा मोन पड़ल, आइ जे अखन एहिठाम राति छै, 9:45 बाजि रहल छै, जाढ़क राति छै, मुदा ओहन जाढ़ नहि जे जाढ़ जनकपुरमे अछि अथवा अपन मिथिलामे अछि कि मधेशमे अछि कि नेपालमे अछि। एहिठाम जतऽ हम छी ओ जकरा सिलिकॉन वैली कहै छै ओहिठाम छी, तऽ ओतेक जाढ़ तऽ नहि, मुदा जाढ़ तऽ जाढ़े छै। लेकिन एहि रातिमे, एहन रातिमे हमरा जगजीत सिंहके एकटा महत्वपूर्ण एकटा गजल रहै, बहुत पहिने सुनने रही, से मोन पड़ि गेल आ तैँ अपनेसँ हमरा मोन पड़ि गेलहुँ। ओ एकटा पाँति हम खाली कहै छी, ओ पाँति हमरा बेर बेर दिमागमे आइ हॉन्ट कऽ रहल अछि। हम तो हैं परदेशमे, देशमे निकला होगा चाँद। तऽ हम परदेशमे छी आ हमरा बुझाइए अपना देशमे चाँद निकलल हैत, मुदा एहिठाम आबि फेर हम सोचऽके लेल बाध्य छी कि एहिठाम तऽ राति छै, मुदा अपना ओहिठाम तऽ अखन भोर हैत, दिन हैत। एहिठाम लगभग 10 बाजि रहल अछि तऽ ओहिठाम लगभग 12 बजैत हैत, हमरा जनिते एकदम दिन हैत। आब रौद अछि कि नहि अछि से तऽ नहि कहब, लेकिन जेना समाचार सब आबि रहल अछि तेना ओहि हिसाबसँ रौद नहि हैत, तथापि अहाँ सब दिनमे छी। एकटा अद्भुत बात हमरा की लागल एहि बीचमे अनुभव कि ईस्वी संवतके हिसाबसँ 2025 साल आ संसार भरि नव वर्षके शुभकामनाके एकटा बाढ़ि चललै अपनो सब दिस, अहूठाम, आ एहिठाम तऽ खास पर्वके रूपमे मनायल जाइ छै। तऽ जाहि दिन ओतऽ रहै 1 जनवरी, एहिठाम 1 जनवरीके ओतऽ रहै भोर आ एहिठाम 31 दिसम्बरके साँझ रहै। तऽ ई भेल कि ओहिठाम तऽ लोक जश्न मना रहल छै आ जतऽ बेसी मनाबऽ जा रहल छै ओतऽ तऽ एक दिनके बाद हेतै, अर्थात अपना सबसँ एक दिनके बाद। तऽ तैँ हमरा कतहु ने कतहु फेर जे लाइन कहलहुँ जगदीश सिंहके कि हम तो हैं परदेशमे, देशमे निकला होगा चाँद, तऽ एहिठाम राति छै, मुदा ओहिठाम राति नहि, ओहिठाम तऽ अपना सब ओहिठाम तऽ दिन हेतै, चाँद नहि सूर्योदय भेल हेतै, सूर्य हेतै। तऽ एहि सबसँ हमरा लगैत रहैए कि संसार बड़ा अद्भुत छै अपना सबके। ई संसार अपन संसार छै, जाहि संसारमे देखबै कि सबठाम रातिए नहि होइ छै, सबठाम दिने नहि होइ छै। जखन अपना सब कहै छियै राति छै तऽ पूरा संसार राति नहि, जखन कहै छियै पूरा संसार दिन छै तऽ पूरा संसार दिन नहि होइ छै, कतहु राति छै कतहु दिन छै। जीवनमे हम अहाँ अहिना देखै छियै अपना सबके जीवनमे सेहो कहियो राति हेतै कहियो दिन होइ छै, अर्थात कहियो दुःख होइ छै कहियो सुख होइ छै, कहियो नव साल होइ छै, कहियो अपना सब कहै छी पुरान साल बीत गेल। अपना तऽ समय निरन्तर छै, कतहु पुरान साल बीतै नहि छै, निरन्तरतामे हमसब समयके देख रहल छी। निरन्तरता जे नवका साल आयल तऽ एहि उपलक्ष्यमे जे आइ जे अपना सब जे बात कऽ रहल छी, अपने सबके सेहो हम बहुत रास शुभकामना देबऽ चाहब कि सबगोटा आनन्दित रही हमसब, आ एकटा आशा जरूर जगबै छै नया साल। ओना समय निरन्तर छै, तथापि आशा जगबै छै कि किछु नव हेतै, किछु नया ऊर्जा भरतै, किछु नया हमसब निष्कर्ष निकालब, किछु नया बात हेतै। तऽ तैँ नया बातके आशमे तऽ जे नया साल अबै छै तऽ नया बातके आश जगैए। आ खास कऽ अपना सब ओहिठाम तऽ नया साल मोटा मोटी रूपसँ कही तऽ 2 बेर मना लै छी अपना सब, एकरा ईस्वी सम्वतके हिसाबसँ आ एकटा विक्रम सम्वतके हिसाबसँ। तऽ ईस्वी सम्वत विक्रम सम्वत जै बेर नया साल होइ ओतेक बेर आशा जगैए, उत्साह जगैए, ऊर्जा जगैए। तऽ तैँ हमसब साल भरि ऊर्जा जगबैत रही, आशा जगबैत रही। आ अपना तरफसँ हमरा अहाँके जतऽ जे पार लागे एहि समाजके लेल, मानवताके लेल, मनुक्खके लेल, देशके लेल, अन्तर्राष्ट्रीय समुदायके लेल अपना सब अहिना करैत रही अपना अपना दिससँ, से हमर अनन्त शुभकामना आ अपने सबसँ सेहो आशीर्वाद चाही, अपेक्षा इएह अछि। आ फेर भेटब अपना सब, फेर कोनो हम मिलबै छी समय, जखन समय भेटत तब हम एक बेर चाहब कि अमेरिकाके दर्शन कराबी, जतऽ हम छी ओहिठामके कमसँ कम माहौलके देखाबी, तऽ कहियो हम ओतुक वीडियो लेब। जँ यदि मानि लिअ एखन जे दिन रहैत तऽ एखनो हम देखैबतहुँ सीन सब, मुदा एखन राति अछि आ एहिठाम घरमे छी, तैँ घरेसँ आइ अपने सबके शुभकामना देबऽके अवसर भेटल। बहुत बहुत शुभकामना, फेर भेटब, धन्यवाद।